बहुत नीक अइ तब तऽ। लेकिन अहाँ जे कहलियै कि मतलब अहाँके स्मरण अबैत रहै जे सब केओ एक्जैक्ट के छथिन गुरु से फिक्स नहि छै, लेकिन स्मरण अबैत रहै जे सब सिखेलखिन हुनका सबसँ। तऽ अहाँके यदि जीवनमे अहाँ कोनो एहन मोड़ पर मोड़ आबि जाइ छै जाहिमे कि कोनो गुरुके आवश्यकता पड़ि जाइ छै, जतऽ हुनकर बात याद आबि जाइ छै, तऽ एहन कोन बात जे अहाँके प्रेरित केने होइ? यहाँ एहन एहन क्षण सब जीवनमे अबैत रहै छै, कठिनाह मोड़ अबैत रहै छै। तऽ कठिनाह मोड़मे रियली कही तऽ जीवनमे बहुत बेर पर्सनली हमरा कहू तऽ हमरा माता पिता याद अबै छथि। माता पिता एहि दुनिआँमे नहि छथि, दिवंगत भऽ गेल छथि, लेकिन जखन कठिन मोड़ अबै छै तऽ पता नहि कतऽसँ हमर पिता सपनामे चलि अयता। आब बहुत बेसी अन्धविश्वासी तऽ हम नहि छी, लेकिन एकर विरोधियो नहि छी, बीच बीचमे रहै छी जेना बुझाइए हमरा। तऽ हमर पिता कहियो कालके चलि अयता, कहियो कालके हमर माय अबै छथिन कि बौआ सब ठीक भऽ जेतौ, तू चिन्ता नहि कर, इएह आशीर्वाद दैत हाथ चलि आयत। कहियो पिता अबै छथिन तऽ जखने जाहि दिन हमरा पिता चलि अयला हमरा स्वप्नमे कहू कि जाग्रत अवस्थामे अथवा मोनमे, तऽ हमरा बुझाइ कि हमर जे समस्या अछि एकर समाधान होबऽ लागल। तऽ ई एकटा अद्भुत हमर अन्धविश्वास कही कि विश्वास कही कि अथवा एहिमे के पाछाँ किछु छै तर्क, तकरा लेल हमरा लग वैज्ञानिक कोनो आधार तऽ नहि अछि, लेकिन परीक्षित आधार, व्यवहारगत आधार देखलियै जीवन भरि कि ओहन ओहन विकट घड़ीमे जँ ओ दुनूमे सँ केओ नहि अयला हमरा जीवनमे, स्मरणमे, स्वप्नमे, तऽ तखन ओ कष्टकर क्षण किछु लम्बा भए जाइ छै। आ जखने हुनका सबके पदार्पण भऽ जाइए तऽ तखन ओ कष्टके क्षण कम होबऽ लगै छै। तऽ ई जीवनके अनुभूति हमरा होइए। से आइ सार्वजनिक मीडियाके माध्यमसँ अहाँ जे प्रश्न पुछलहुँ से कतहु ने कतहु हमरा हृदयके छू गेल, आ सार्वजनिक मीडियाके माध्यमसँ प्रथम बेर ई हम बात निकालि रहल छी, अपना जीवनके सत्यके उद्घाटित अहाँ करबा देलहुँ आइ स्नेहा, से हमरा बुझाइत रहैए, बुझा गेल।